सब्सक्राइब करू श्यामा म्यूजिक चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ। सबसँ पहिले ऑडियो आ वीडियो देखबा आ सुनबाक लेल। के रे बौआ, दर दुनिया में दुए भाई छी, असगर दुसगर मेला ठेला में नहीं, जो सड़क सब पर बस गाड़ी चलत रहे, छाड़ा कतौ स्टूडेंटो भ जेते। अबै छी रे। रे केम्हर बजै छै? अबै छी। हँ तऽ आँखि देख कऽ अबै, आँखि देख कऽ। केम्हर छै रे भैया? नाके सोझे चलि अबै, नाके सोझे। नाके सोझे? हँ, आँखि देख कऽ अबै, आँखि देख कऽ। हँ, अबै छियै। आ केम्हरो पोखरिमे नहि ढुलुक जइहे। नहि रे। सुरबा। रे। रे बा रे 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 बा रे, लाठी घीच ना रे। की भेलै रे? रे लाठी घीच ना रे, रे लाठी घीच ना। आरो बा आई रे। हाँ भैया। आई रे। हाँ। भाई, लाठियो ने सम्हरैत रहे हो तोरा। की भेलौ? की भेलौ? कु जगह पर लाठी चलि गेल छलौ। ए कुबहज में चल गेल छलौ। हाँ। हाँ, ए भैया रे। ओए। तू कैला चिंता हमर करैत रहै छै? ए। हम जे अबै छियै ने, हाँ। तऽ बस वाला सब ढुलका लै है। हाँ, तऽ तोरा तऽ आँखे नहि हो। हाँ। हैं? नहि हो। तऽ डिलेवर सब देखैत हेतो तऽ कहतो सूरदास है के, तऽ अपने बगल कऽ लैत हेतो गाड़ी के, नहि? हाँ। ओ आई रे। हाँ भैया। एगो बात बुझलही? कोन बात रे? तोरा नहीं हाँ, हमरा बुझल है। आय? हमरा बुझल है। कथी? ए। हाँ। भैया रे। आय? ए भैया रे। बाज ने। ए पेरोग्राम एलै रो। कथी एलै? पेलोग्राम। पिलोग्राम? हाँ। कथी एलै? पिलोग्राम? पेलोग्राम एलै। अरे बही, कते मोट के हेतै रहो? ए मोट के नहीं हेतै। का अरे, हम तऽ हमरो सुना में आयल ग जे पिलोग्राम हेतै, ओहिमे कलाकार सब एलै, राम बाबू झा अथी सबमे नहि गबैत रहो, एफ एम में, रेडियो सबमे, कैसेट में जे गबैत रहे हो गीत सब। गबैत रहे। वएह राम बाबू झा सब एलै आ भगवान बाबू झा। अरे। आ बुझै छी भैया रे। अरे, कते मोट के हेतै ई सब रे? आँय? कलाकार सब कते मोट के हेतै? हम कोनो देखै छियै? तू तऽ देखबो करबी। आ भैया रे। ओए। ए सुनलियै या? हाँ। ओहिमे लड़कियो सब आयल है। कोन में? एहे पेरोग्राम में। पेलोग्राम में? हाँ, लड़कियो सब आयल है। ए ए, तऽ लड़की सब आयल है पेलोग्राम में, तऽ ओहिसँ हमरा तोरा कोन लेना देना हो? तोरा कोनो आँखि हो जे देखबे? ले भैया। हाँ, सुन ना। हाँ। हम तऽ देखै छियै कनि मनि। हाँ। तऽ हम देख लेबै आ तोरा तऽ आँखे नहि हो जे देखबे। हाँ। सुन ना, हम देख लेबै आ तोरा कहि देबो केहन सब है से। आ सुन ना भैया रे, हमरा स्टेज के कात में ठाढ़ कऽ दी है। कथी लए? आ लड़की सब जे गीत गाबि कऽ जेतै तऽ हमरा कनि सटा दी है। ए रे रे रे, ओरिया कऽ बाज, ओरिया कऽ। आँय? ओए, अखन तऽ लोक सब देख लेतौ तऽ कहतौ सूरदास भऽ कऽ लफुआगिरी करे हे। ए नहि, अच्छा अच्छा, हम बंद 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 कऽ लेली। हाँ, बंद कऽ लेली कथी? हाँ। सुन ना। हाँ। आइ हम चलि गेल छलियौ तगेदा में। कतऽ? बुझले, पौरके साल 8 आना के भांग उधारी लेलको, हाँ। से आइ तक नहि देलको। वो तऽ हम चलि गेलियै तगेदा करै लए, बुझली? हाँ। तऽ अपने नहि छलखिन। हाँ। बुझली? हाँ। कतऽ गेलियै तगेदा में? कतऽ? रे रे, पौरके साल 8 आना के भांग उधारी लेलै, आइ तकैत तकैत जे है से हमरा आँखि के बीज मेटा गेल। हाँ। तऽ पता चलल जे घर पर आयल छथिन। भांग खा कऽ जे बाहर गेलै से एहि बेर हमरा पता चलल गे जे घर पर एलै। के है उधारी लेने से, बुझल हो? के रो, मोटगर हेतौ। संजय बाबू। आँय? अरे, संजय बाबू 8 आना के भांग उधारी पौरके साल लऽ लेला, से भेटे नहि होइ छल। एहि बेर पता चलल गे जे मेला मे आयल है घर पर, तऽ हम तगेदा करै ला घरे चलि गेलियै आ दूरा पर से हल्ला केलियै, संजय बाबू छियौ, संजय बाबू छियौ। तऽ अपने नहि छलखिन, हुनकर हुनकर कनिया हुलदबर निकलि कऽ एलै। आय, आरो तोरी में की कहल कविता? हुनकर कनिया कहलक जे की बात है। हम कहलियै कतऽ छथि संजय बाबू? तऽ हुनकर कनिया कहलक जे की कहू, कए दिनसँ विश्वकर्मे बाबाके मेलामे लागल छथिन। हे हाँ सुन भैया। तऽ हमरा पकड़ि कऽ, हाथ पकड़ि कऽ घिचने घिचने अगना दिस लेने जाइ छल रे। अरे बा। हँ, आ कहै छल कि जे बसिया रोटी है से खा ने लिअ। हाँ। हम नहि खेलियै, हम थुक थुका कऽ फेंक देलियै यऽ। थुक थुका के फेंक देली? हँ, कहलियै जे कहीं कुत्ता उता हेतै सुंघ लेने तऽ खायब तऽ बिख लागि जायत। हाँ, भने नहीं खेला भैया। आ सुन ना भैया रे। आँय? आ प्रोग्राम आयल है तऽ चल ना। अब तऽ चल ना, आ वही चल पिलोग्रामो देख लेब। हाँ। आ बिजलीसो वाला काम कर हाँ, लेब। बिजनेसो वाला काम कर ले। आ संजय बाबू भेटते तब तक दो। हाँ चल, हाँ चल। चलबे? हाँ चल ना, तोरा पकड़ लीजिए। आ मोर भंगिया के मनाई दहो भोले बाबा, मोर बगिया के मनाई द, मोर भंगिया के मनाई दहो भोले बाबा, मोर बगिया के मनाई द, मोर भंगिया के मनाई दहो भोलेनाथ, मोर जोगी। सुरवा। हाँ। कथू सुनलही? हाँ रो भैया। एहिमे तऽ ढोलक सब बजे ही रे। बजे है। आ बिंजुलो बाजा जका बजे ही रे। बजे हो बेंजुओ बाजा। आरब तोरी के केना बजलै रे? रो, हमरा तऽ बुझायल से थरथरा देलो। ए, बिंजुल बाजा जका बजलै रे। आरब तोरी के तरतरा देलकै रे। कथी है रो? आँय? कथी है भैया रे ई? रे बजहा वाला सब है एहिमे रे। हाँ, बजा वाला तऽ है। आ ढोलकियो है रे। आइ रे, इएह सब है कलाकार सब। हाँ, इएह सब है। रो तोरी के तऽ आदमिये जका है। आदमीये जकाँ है तऽ आदमीये जकाँ नहि रहतै तऽ के रहतै? हमरा होइ छल जे कलाकार सब कहीं सरहा पारा जका होइत हेतै। अरे ई सब तऽ आदमीये जका है रे। आइ रे सुन ना। हाँ। बिंजुलो बाजा है। हाँ। आ ढोलकियो वाला है। हाँ। तऽ ढोलक दऽ कऽ गीत गबती हमरे। ढोलक दऽ कऽ? आ ढोलक में गीत गबती। गीत गेबही? ढोलक में दऽ कऽ। अरे ढोलक में केना कऽ गीत गेबै? सुन ना, सुन ना। हाँ। तू ढोलक वाला के पूछी की। हाँ। कही जे हमर भैया गबैया है से गाबऽ देबह, कहीं गाबऽ देतै तऽ धाइ धाइ एक दूगो गाबि लेब। ए, हम नहीं कहबो। आँय? हम नहीं कहबो। कैला ने तू कहबही? ए मुंह हम अकेला अपन खराब करू, कहीं नहीं गाबो देतो तऽ। ए, कहीं नहीं गाबऽ देतो तऽ मुंह कैला खराब करू? ए मुंह तऽ खराबे हो, कोन चिकन मुंह हो जे खराब भऽ जेतौ? कहीं नहीं गाबऽ देतौ तऽ मुंह कथी ला? तऽ पूछिए। हम कहै छौ पूछै लए तऽ एक बेर पूछी ढोलकिया वाला के ओरिया कऽ। हाँ। कही जे हमर भैया गबैया है से गाबऽ देबै? पूछे। हाँ पूछी। हे ढोलकिया वाला, हमर भैया के गीत गाबऽ अबै है, गाबऽ देबह? कथी कहलको रे? टन टन। टन टन कहलको? हाँ। ए, रे एक बेर छिछला कऽ पूछी ना। छिछला कऽ? हाँ, एक बेर छिछला कऽ पूछी ना। पूछे छियो। हाँ। हे ढोलक वाला भाई, हमरा भैया के गीत गाबऽ अबै है, गाबऽ देबह? कथी कहलको? गो गो। आँय? गो गो। कथी कहलको? बो बो? हाँ। से कहते रे? कथी कहलकै तऽ? भाई, तोरा बात पता हमरा विश्वासे नहीं एक रति होइत रहैया रे। तू ही छिछला के एक बेर पूछी तऽ। सुन सुन। हाँ। एक बेर तू आरो पूछी। हाँ। आ हम बात के अकाने छियै कथी कहे उसे, हम बात के एके बेर में मुठिया लेबै। प्रेम से पूछिए। हाँ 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 हे। ए ढोलक वाला भाई, हमरा भैया के गीत गाबऽ अबै है, गाबऽ देबह? ए रे कथी कहलको से बुझलही? हाँ, तू हकान लीही। आँय? तू हकान लेलही। एहि बेर बात के हम मुठिया लेलियै रे। कथी कहलको ढोलकिया वाला से बुझलही? की? ढोलकिया वाला बुझैया मुंह दऽ कऽ नहि बजै। हाँ। ढोलके दऽ कऽ कहलको गो गो। तऽ हो ना। आँय? तरतरा दही ना। एक बेर आरो कहतौ तब ने। तऽ पूछ लही ना तू छिछला कऽ तू ही भैया। गबियै हौ ए गो गो। हाँ। ए ढोलक में कहो गो गो। भैया। आँय? तू गो। हाँ। हम डांस करै छियौ। तू? हम डांस करै छियौ। हाँ तऽ हम गीत गबै छियौ। हाँ। आ तू डांस कर। हाँ, करै छियौ। लेकिन कोन वाला गीत गाउ रे? हमरा गीत में सकते ढोलकिया सब। तऽ एक बेर केनाहितो भेलियै तऽ हम देहाती वाला मे सब छी। हँ हैं? तऽ देखी ने एक बेर। देखियै। सकै है कि नहि? सुन ना। हँ। हम देहाती वाला मे से गीत गबै छियौ। हँ। आ तू डांस करी। हँ, करबो। गबियौ? हँ। तऽ गबै छियौ। तऽ गा। है गाम के अधिकारी, गबै छियौ रे। है गाम के अधिकारी, सुन बंगहा पोता हो। है गाम के अधिकारी, सुन बंगहा पोता हो। आहो हाथे पाथे पोखरी उपठाय दह, गौआ सब नहा लेत हो। आहो हाथे पाथे पोखरी उपठाय दह, गौआ सब नहा लेत हो। बाप रे रे, ढोलकिया तऽ छिरपिटा देलकै रे। अरे बा, ताहि दुआरे कहने छलो ढोलके में गो गो। सुन। हँ। लगला सुर में एकटा यारो गबै छै। हाँ, तरतरा दे, तरतरा दे। कोन वाला, कोन वाला? आब गबै छौ दरजीवा वाला। गो गो। हैं? हाँ, गाबि दे। आ दरजीवा सब मारत नहीं रे। आँय? ओ गीत है, गीत है। गीत है, गीत है। दरजीवा वाला गीत है से। गीत। कहै छियौ। हाँ। कहियौ? कही। अरे ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, नाप लिया मेरा यार सिया बाप का। अरे रौ बा। भेलै रे। ई तऽ छरपटबै वाला गीत कहि देलही। आ एकटा यारो अबै है, सेहो कहि दै छियौ। कहि दे। आब कहि दै छियौ अथी वाला। कथी वाला? नेता सब जे मरि जाइ है से वाला। मरि जाइ है से वाला रौ? हाँ, देशभक्तू में से 26 जनवरी वाला। अच्छा, कहि दे 26 जनवरी वाला। आँय? कहि दे। कहियौ? हाँ रे भाई, कहि दे। आ मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी चौकी बनबे, बनबे टेबुल कुर्सी। मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी। हाँ। अरे भैया। सुन ना। हाँ। एकटा यारो गाबि लै छौ अथी वाला। कोन वाला? विद्यापतु बाबा में से। एकदम तू तऽ तरतरा देली भैया रे। अरे। कही, कही एकटा। आँय? कहि दही ने, हमरो मोन कनि कहियौ? सनसनाय है रे। तऽ गबै छियौ। हाँ, गो। अपिया मोरा बानर, हम बनरी गे। पिया मोरा बानर, हम बनरी गे। गाछ पर से गिरली तऽ टूटल टंगरी गे। पिया मोरा बानर। अरे भैया। ओ। तू जे गोलही से तऽ हमरो मोन सनसनाय है। तोहर मन सनसनाय है। कथी लए? एकटा हमहूँ कनि गाबि दितियै नवका जमाना वाला। कोन वाला? नवका जमाना वाला। रौ भाई, ई लबका जमाना वाला केहन भेलै रे? हमरा अबै है। कोन लबका जमाना वाला? हाँ। रे भाई, कही तऽ, कही तऽ, कही तऽ। तू ही कैला बाकी रहबे? तू छुटका छोड़ा ले हो। छोड़ा लू। हाँ, कहबै। आ कुकुरे कुकू, कुकुरे कुकू, कुकुरे कुकू, दाना खैबे रे मुरुगबा। कुकुरे कुकू, ओ दाना खैबे रे मुरुगबा कु। चुप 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 चुप। चुप चुप, मुंह बंद कर, मुंह बंद कर, चुप। तेना तो बंद करा भैया से हमरा तऽ साँसो चलि जाइत रे। आँय? केना कऽ बंद केला से साँसो हमरा लटकि गेल छल। केना कऽ बंद केलियो के हम कंठे के चाय दितियो। अ बाप रे। आँय रे, ई मुर्गा मुर्गी वाला गीत गाबऽ लगले। अब वैष्णव बैरागी आदमी छी दुनू भाई, आई मुर्गा मुर्गी वाला गाबऽ लगले। देखी ताई हमर कंठी छुआ जायत कि नहीं। आई रो बा। सकटहवा वाला गीत गाबऽ लगले, मुर्गा मुर्गी वाला। अरे भैया। ओए, कंठी कंठिए आई छुआ जायत। तऽ सुन ना। हाँ। तऽ तू वैष्णव है वाला तू ही कही ना। आँय? वैष्णव है वाला तू ही कही ना। शाकाहारी वाला में से? शाकाहारी, हाँ। ओ शाकाहारी वाला हाँ। में से? कहि दही। सुन ना। हाँ। हम कहै छियौ, आब तुलसीदास के भाई हुलसीदास लिखने है से वाला में से। हाँ, कहि दही। हैं? कहि दही, हम डांस करै छियौ। आ कि गलफुल्ला भगवान में से कहियो? हाँ, ओकरे पहले कही ना। कहियो? हाँ। अजय हनुमान ज्ञान गुण सागर, कत गेल भगवान तोहर पावर। सिया हरन सुने। हनुमाना, साइकिल लेके पहुंचा थाना। रामचंद्र के वचन सोहारी, उठ होलमान परसू तरकारी। आगे चलत राम रघुराई, पीछे से लक्ष्मण बीरी धराई। राम कहलखिन हमरो दी है, लखन कहलखिन सुथनी ली है। चित्रकूट के घाट पर, चित्रकूट के घाट पर लगे साइकिल के भीड़, आ तुलसीदास पंचर साटे हवा दिए रघुवीर। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुख पान पैलेस, आ तीन चीज मिल रक्षा करे, खैनी बीड़ी सिगरेट। बोलिए माता रामचंद्र की जय। जा माता रामचंद्र की कहा गेलू रे। केना के कहि दै छी तोहरो दू तीन आदमी सेहो जाय कहलकै या। ओ रे माता रामचंद्र की जय की बाबू रामचंद्र की जय। हाँ बाबू रामचंद्र की जय। ओ हे हे बड़का भगवान वाला रे भैया। ओए। ई वैष्णवहा वाला। हाँ। आ हम बुझै छी आँय? अजय बाबू के आइ देखलियै या हाँ। बड़का भगवान के आरती गबैत। कोन बड़का भगवान के? बड़का भगवान के नहीं बुझै छी तू भैया रे। ए, कोन बड़का भगवान? मंदिर में होय है बड़का भगवान से वाला कि नहीं रे? नहीं रे। का घरे में होय है, घरे में। ओए घरे में कोन बड़का भगवान भेलै रे? कोन बड़का भगवान भेलै घर में? घर वाली। घर वाली? हाँ। ए, घर वाली कहीं बड़का भगवान हेतै? ए, हाँ। अजय बाबू के देखलियै आइ ओहने एकदम एक मुट्ठी अगरबत्ती बारलकै या। हमरा छौड़ा के दुन कहै छल। हाँ। कथी कहली घर वाली? हाँ। ओए तो अपना दुनू भाई के तो हेबे नहीं करू रे। से तो नहीं हो। सुन ना। हाँ। कोनो टेंट हाउस में से लऽ अबती। हाँ गढ़ा लेबही। कोनो टेंट हाउस में से लऽ अबते। हाँ। आँय? हाँ। टेंट हाउस में नहीं भेटतै? भेटै है। नहीं रे, टेंट हाउस में से अनबे आ भोरे खोलि कऽ लऽ जेतो आ ट्रैक्टर पर लागि लेतो। तब एहन काम नहीं कर। अरे हाँ। तो अपना दुनू भाई के तो घरवाली माने बड़का भगवान हेबे नहीं करो। हाँ। तो केना बुझै छी जे आइ काल्हि घरवाली भेलै बड़का भगवान? ए देखलियै या कतऽ? अजय बाबू के कहै छियै से सुनने नहि छी तू। ओ से कहै छली? हाँ हाँ हाँ। हाँ हाँ हाँ। केना के कहै छलै से बुझै छी? केना कह? आरती। ओहो। आरती जय घरवाली की कि बउआ के महतारी की। आरती जय घरवाली की कि बउआ के महतारी की, कि पपुआ के महतारी की, कि सोनुआ के महतारी की। आ रौ तोरी रे। हाँ। ई तऽ भेलो बौआ के महतारी वाला। हाँ। आ आइ काल्हि जे साउस पुतोह में झगड़ा भेल रहे तऽ केना के पुतोहुआ सब आरती उतारे से बुझल हौ? से तऽ हमरा नहि बुझल हौ, तोरा बुझल हौ? रे कनिको टना मनी भेलौ सास पुतोह में। हाँ। आ कि पुतोहुआ सब की करतौ, आरतियो उतारतौ। हाँ। आ साउसे के पट पट गारि पड़तौ। केना कह? केना कह? हाँ। देखी केना का गारि पड़े है साउस के पुतोहुआ सब से। हाँ कही। आ जय जय बेटखौ की माता जय जय माँ, जय जय बेटखौ की माता जय जय माँ, मैं तो आरती उतारू रे सैखौ की माता की। जय जय बेटखौ की माता जय जय माँ, जय जय सैखौ की माता जय जय माँ। रे मारतो हे। हाँ। एहि सबके चक्कर में अपन तऽ बिजनेसो वाला बात बिसरि गेला भैया रे। अरे रे रे लगला सुर में बहुते गीत गवा गेलो आ भांग जैसे पांचों औरी मुंह में जेतो सएह काम नहीं केले बिजली वाला रे। तब हैं? तो चल ना। पहले भांग बेच ले। हाँ। आ भांग बेच के तब पिलोग्राम देखे लागल। देखऽ लागल बैठ कऽ। बेचबे? बेचबे। बेच। हाँ। ए भांग ले भांग। ए भांग ले भांग। ए स्पेशल भांग। ए जुलमी भांग। रे हाँ। जहिया से दारू बंदी भ गेलै हाँ। तहिया से भांगो के बिक्री मंदा भ गेलो। आई रो बा। तैयो पिरमामेंटी गहिकी जे सब हो से लेबे करे है। ता देखी ना के सही आवाज, सही आवाज, सही। ए भांग ले भांग। ए मिथिला वाला भांग। ए मिथिला ए रे। हाँ। गई गई के हाँ। अरे हेलो। आय? कोनो गहिकी बुझाइ हो, कोनो गहिकी बुझाइ हो? बुझाइ नहि हो सरदर गहिकी। आँय? कहलिया। हाँ। भांग बेचै छ। आइरो बा, के नहि बुझे है इलाका में हाँ। जे इंटरनेशनल भांग विक्रेता छियै। तऽ कहलिया 12 आना के भांग दऽ। कते के, कते के लेबा? 75 पाइ के। आय? 75 पाइ के। कथी कहल करो भैया? ए भैया, कथी कहल को? अरे भाई, कते भेलै रे सुर सुरबा? हाँ। सुन, सुन, सुन। हैया हैया रे केमहर केमहर छै? ई कते पाइ भेलै रे? कते कहलकै या? पिछतर पिछतर करे हो। ई छित्तर पिछित्तर तऽ हम कुछो नहि बुझै छियै रौ। सुन सुन। हाँ। सुन, हमरा फरियाबै। हाँ, फरिया। कते के लेबा? 75 पाइ के, 75 पाइ के। ओते के नहि बेचै छी हमसब, हमसब खुदरा विक्रेता छियै। हाँ। लिअ के है तऽ सोझ भकल 4 आना, 8 आना, 12 आना, 1 रुपैआ के। अरे 75 पाइ के दे ने, 75 पाइ के। हाँ, ओते के नहि देबऽ, कम से कम 12 आना के ला ना। ओकरे 12 आना कहै छै, ओकरे 12 आना, 75 पाइ के 12 आना। 75 पाइ के 12 आना कहै छै, 12 आना के दे। हाँ रे। ए। आगू के जनमल ट्रिक मारे छै, कहे हम ठकी दिल्ली दिल्ली आ हमरा ठके घर के बिल्ली। भैया रे भैया। पाइला तऽ पाइ पाइला। हाँ। सुरबा। हाँ। देखी तऽ कते पाइ हौ। एहिमे धऽ दही, धऽ दही ना। धऽ देलियौ। देख लेतौ कोइ। ए भाई, ई तऽ हमरा बारहे ना जकाँ बुझायल दे। हाँ। आँय? हाँ। ए, हाँ। तऽ बारहे आना। हाँ। बढ़िया ना है। तऽ बारहे आना के देबऽ। हाँ, तऽ ई भेला कि नहि सोच सँ। आ सुन, खाली भांग खा कऽ घरमे नहि सुतिहा, नहि तऽ निशा में पलंगड़िए पर से ढुलुक जेबा। हे धुथुर मिलायल है, जा जा न, रास्ते में चित्त भऽ जेबा। ओए। ओए। पता तक के दुनु के है? से तू ही देखी न, के है। के रे? के है? रे पाथा से के हम छी, हम छी। ओ तू छै? हाँ, हम वही छी। हमरा भेल जे पाथा से के दुनु ठोकैया। हाँ ए। आय? आ गहिकी सब बुझा पतरा गेलो। गई की तो हे सुन ना भाई। सुरबा भाई, पैर किया टेढ़ छौ तोहर? पोलियो मारि देलकै? ई कथी बिसरल बात के मन पारे छी रे? भगवाने है डांग मारि देने दुनू भाई के। हम दुनू के छियै सहोदर भाई, तै हम छियै जेठ आ ई छड़ा है छोट। तऽ ई छड़ा माय के पेट में रहे कि ने, तऽ एक दिन रहे गहन लागल, तऽ गहन लागल रहे तऽ खरही लऽ कऽ नहि नपलकै, तऽ ई छड़ा है गहन मरू भऽ गेल आ हमरा नन्हेटा में दुर्गा पूजा में डाइन कऽ देलक। की करबै, भगवाने है, भगवाने है डांग मारि देने दुनू भाई के। ई डाइन नहि केने छौ आ ने खरही के दिक्कत छौ, ई पोलियो मारने छौ। ई बीमारी होइ छै। के मारने है? पोलियो मारने छौ, पोलियो। तोरे मारतो। तोरे पोलियो। मारतो आइ तक। तोरा खानदान के मारतो पोलियो। My बाप कहियो मारबे नहि केला, पोलियो कैला मारत? पोलियो से कहियो झगड़ो नहि भेल। भैया रे। सुनबा, सुन। आ ई पोलियो बीमारी होइ छै, बीमारी, बुझल ह? बीमारी? हँ, बीमारी होइ छै पोलियो। पोलियो मारि देलकै। पोलियो, सुनबा रे, मालिक कहो जे पोलियो मारि देने हो। हाँ रो। पोलियो वाला बेरामी भऽ गेल हो दुनू। अपना सब वही अथी चक्कर में पड़ गेल रही। अपना सबके बुढ़िया दाइ कहै छलौ जे गहन मरू भऽ गेल छै आ हमरा दिया कहै छलै डाइन कऽ देने छै। हाँ, सुन ना, हिसाब कऽ ले। सुन ना, की करबै, जखन भगवाने हो डांग मारि देने तऽ कहुना तऽ दिवस गमाबी के। एक तऽ नन्हेटा रही दुनू भाई, तऽ माइयो मरि गेलो आ बाबुओ मरि गेलो आ भगवान जे है से तोरा आँखि छीन लेलको, हमरा टांग छीन लेलक। चल, बड़की टाके दुनिया है, कहुना दिवस गमा ले। हाँ, मालिक सबसे मांग छै ले, बुझली? आ कतौ जाकर खा ले। केहन मोरा दिनमा भेलै किछु ने बुझलियै रे रे जान किछु ने बुझलियै रे रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान केहन मोरा दिनमा भेलै किछु ने बुझलियै रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जान। मालिक साहब दान करियो सुरबा लुलबा के। दान करू बाबू भैया, माता बहन सब दान करू सुरबा लुलवा के 2 रुपया 4 रुपया। माय बाप आरे दैवा बचपन में मर लई रे जा। माय बाप आरे दैवा बचपन में मर लई रे जा रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जा रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जा। दान करियो दान हे करियो मैया मोरा बहिनी रे जा। दान करियो दान हे करियो मैया मोरा बहिनी रे जा रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जा रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जा। दान करू बाबू भैया, जवानी में दान करबा तब बुढ़ारी में आराम करबा। विपत्ति के ढोली यही रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जान। दैबा बैमाना मोरा बड़ दुख देल कई रे जा बैमाना मोरा बड़ दुख देल कई रे जा रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जा रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जा। सुरवा हाँ भैया। सुन। हाँ। मालिक सब पाई देलकौ। हाँ। चल कतौ जाइ छै कचरी मुरही कीन के खा ले हाँ। आ कोनो कटघारा तर में जाके सुति सुति रह। रह। आ सुन न, हाँ। एहिमे से 10-20 रुपया के सब दिन जमा कर हाँ। आ जहिया 1000 खा रुपया जमा भऽ जेतौ कि ने तऽ तोरा हॉस्पिटल में लऽ जाके आँखि के ऑपरेशन करा देबो। करा दिया। लाठी पकड़ा दे हमरे संगे चल नहीं तऽ कुत्ता तोरा नोचि ले। विपत्ति के मारल दैबो रन बने बौलेली यही रे जा विपत्ति के मारल दैबो रन बने बौलेली यही रे जा रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे।